गार्जियन बनेने गार्जियन बहू के खेत में एको बेर जेबो नहीं करे, झांकियो मारेला नहीं। की करू नहीं करू। रे रे रे, तोरी नानी के नहीं तन जुआनी डकबै छी रा। ई हम जुआनी देखबी छी कि तू बुढ़ापा में हिलटे डुलटे चले जाए। रे जब तो देखे छी कि बुढ़वा जा रहल है तो कनी तो श्राद्ध भऽ के चलि जेबै तऽ की होतौ, श्राद्ध नाती नहीं तऽ। आ तू जे देखी छो जब जवान छड़ा जा रहल तोरा ने साइड भऽ के जाय अभी भाई। रे बेसी जवानी के ताव देखबै छै। ई हमने जवानी के ताव देखबी छा, देखबी छा तू आ बूढ़ भऽ गेला अभी तक नहीं गेला कुंभ मेला घुमा आ तोरा सन सन बुढ़ाबा घुमा लाई। ए कुम रो बात तो ठीके कहै छै गुलटनमा पोता, ओना असगरे कतऽ जाउ। आ तू बीच बीच में जे गुलटेनमा पोता कहै छ दुनू चश्मा फोड़ि देबो कहि दै छियो। हे हमरा केला चश्मा फोड़बे, तोहर दादा हमर संगी होत तऽ नहि कहियो गुलटनमा। है तऽ संगी होत तऽ संगी जोरे जेबा नी कुंभ मेला घुमा। रो तोर गुलटनमा जाओ रा। हाँ जाय है। कुंभ मेला? नहीं छौरी पटमा जाय जाय भुआ। रेना केला बजै छै दादा जी का, कहिया जाय हो? कहिया जाय? काल्हि खुमा जाय है। काल्हि जाय हो? हाँ। ए तो हमहूँ जेबै, कहि दे गुलटनमा के से सोपारियो लाल जेतै। गुलटनमा गुलटनमा मार देबो एक फट में हम कह दै छियो हम। आ, देखी तऽ, देखी तऽ, रौ, एको रत्ती संस्कार हौ कि नहि हौ तोरा? संस्कार संस्कार ते दुआरे तेने मारलियो, जाइ छी कहि दिअ। थप्पड़ उठा रे छड़ा, केहन बेकहल भऽ गेलै गुलटनमा पोता, तऽ नहि किया। ये सुनै नहि छै, चाय लाउ ना। रे भाई सुनै नहि छै, चाय ला ना। कथी कहलियै, कथी कहलियै, फेर कहू कनी कथी कहलियै? कहलियै से चाय नहि है, चाय लाउ ना। तऽ तखनी से एते अस्थिर से बाजल कथी भेल छै? आँय नहि हम कहलियै दूर है ताहि दुआरे। कथी दूर है? आँय बहरा में छियै, आँय विदेश में? बड़ जरा। हाँ बौए छी। नहि दैया भऽ गेलै। कथी कहै छथिन? ई गुलटन माने है हाँ। जे कुम जाए तो हमहूँ सोचे छी कि जीते जिंदगी चलि जाओ। ए कुंभ जेबह बाबा? हाँ, बैठा कुंभ। ना, बैठा ना। ये बाबू जे कुंभ जेबे करते तऽ चलि जेतै तऽ बढ़िआँ रहतै ने। पेड़ पे पैसा फड़े है, पेड़ पर आय हाय कोन जाय ले पैसा त चल जथिन। अब पैसा से देने रह जाते थे। तो पैसा देबै, ओ पैसा देबै। रे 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 मुगिया बा कति फुर्सत फुर्सत बाजै छै। देखा ना बाबू, कहलिए पैसा दिया तोरा पुतहुआ के, लेकिन घर में तो पैसे नहीं हो तो केना जेबह? रे मुगिया बा हेबो करतो तो तो देबे हमरा। कत्ता रहै है, कत्ता रहै है पैसा फड़ैत रहै है त कोनो न कोनो काम लगले रहिते रहै। तऽ दैता बाबू। रे चुप रे ससुरी, जते कमाइ छै तऽ बहू के हाथ में पैसा दऽ दै छी तऽ कतऽ से रहतौ पैसा तोरा लग आ तोर बहू दै वाला? ए बाबू रहिते तऽ कहूँ नहीं देते, देतिए नहीं है। देखिए ने तऽ आँ ई बुझाइ कि हमर जिद हाथ हम नहि दै लए चाहै छी। है है पुतौआ कते साल पैसा ले, 144 साल बाद आयल, जाय दो ना। हाँ ये है 144 साल बाद लगते। बेवकूफ कहीं गानी तो 20,000 रुपया खर्चा हेतै जेतै तऽ। बाबू नहीं है कहे बोलू नहीं है, नहीं जा। रे मुख में हरा नहीं तो हम जेबै तऽ जेबो। हे जतऽ भी जात भीख मांगते जैती कुंभ मेला। हे बच्चा से जे ओकरा हम जुआ निकली यहाँ भीख मांगे ले। ए तऽ कथी पैसा के मशीन जनमेलखिन? आँय ठीक है बाबू, अब कुंभ नहीं गेला तऽ कथी भेलै, कनी दिन के बाद में वृंदावन चल जिया। रे मुख में हरा रह तू घर में, हम जाइ छी रह। कतऽ जेतै? वृंदावन आ वृंदावन ओ आने मन राखत दुआरे कहि दै। कैले मन राखबै से? अहाँ के बिना पूछले हम वृंदावन भेज देबै। हाँ तो उहे बात कहै छी, बुझलियै कि नहि? पैसा जते रखबै कि नहि तते बढ़िया रहत आ बुढ़वा पछाड़ी उड़बल नहि जाउ। ए, ओकरा पछाड़ी के जेतै उड़बै लए? खत जाय दियौ जतऽ गेलै। ओ अपना अपन जिंदगी ओ जी लेलकै, बुझलियै कि नहि? जगह जमीन लेबै कतौ घर दोसरो ठीन चाय बनेबै। चढ़ल है, चाय चढ़ल हाँ, है। बड़े जरा जरि गेल। हे, देखू ताले हम पानी पी कऽ अबै छी हाँ, कनी। देखो। पिए पानी पी लेबै तऽ चाय पिए में नीक लगतै। एहन भऽ गेल हमरा घर में बेटा पुतहु दोसर के घर में जा कऽ कतौ बूढ़ सूढ़ जेतै दाइ तनी पैसा दऽ दै। जेहने हमर बेटा मुख में हरा भऽ गेल तेहने पुतहु भऽ गेल हरा शंखनी, साफ नहि एकोटा रुपया। तीरथ धाम कऽ लेती जीते जी जिंदगी तब न। बाबू छा। हाँ कह न कथी कहै छा? सुन न बाबू। कथी? तू कुंभ जेबह कहिया जेबह से कह हमरा। रे ओ गुलटनमा कहै काल्हे जेबै। हो बाबू, उ काल्हि जेतै ने तऽ तूहू काल्हि जेबा, तू निराश नहि हो। चुप रुक, कथी खपटा लऽ के हम चलि जेबै महाकुंभ आय? हो जेबह तू पैसे लऽ कऽ, बुझलह? आ तोहर पुतोहुए देतह पैसा। हमर पुतोहुए देतै? ई हरा शंखनी देतै ना? हमरा पर विश्वास छौ बाबू? रे तो मुंह में हरा छै, तोरा पर हमरा एको रत्ती नहि विश्वास है। एना कर ना। आ कह न। तू वही लए बैठल रह। हाँ। हम पैसा के व्यवस्था करै छी। अच्छा जो, तू अगर सोपारी लाल के ओरिजिनल बेटा होबे तो तू लऽ के अबे पैसा। अच्छा, तोरा हम देखा दै छियै बाबू, तू टेंशन नहि कर। जो जो, मुंह में हरा बेटा हमर पैसा लऽ के आबै छै। देखै छियै कतऽ चलि गेलियै पानि पियै लए। यौ आउ ने चाय पिय। ए ले। कथी कर छलियै बाहरमे या? ए, पानी पिए चलि गेलियै। बाहरमे? हाँ, ओ कल नहीं करायल गा। हाँ। 500 फीट वाला, वही में के पानी ठंडा रहे छै। तऽ कहि दियै ने हमरा, एक बाल्टीन पानि लाबि कऽ राखि दैतियै, पियैत रहितियै। लाबि कऽ राखि देने रहबै से आ ताजा कल पर पी लै छियै से, ताहिमे बहुते फरक है, बुझलियै? ये होते लू आ बुढ़वा नहीं पीते चाय, गेलै ये मलैक के जे पिताल है के। आ देखियौ, ओकरे भलाई के लागि कहलियौ, पानि पिए जे गेल छली ने। हाँ। तऽ छाड़ा सब बजै छलै, बल घूम मे हुरि भेलै, फूल दंगा भेलै, तऽ कते आदमी ओहिमे पिचा कऽ मरि गेलै। हमर बाबू जे चलि जैतै आ कहूँ फेरसँ जे हुरि भऽ जेतै तऽ फेर कोन ठीक? बुढ़बो कहूँ पिचा कऽ मरि जेतै तऽ बढ़िआँ बात तऽ नहि होइतै। लेकिन अहाँ हमरा बाबूके नहि देली पैसा ने, से ठीके केली। ए तऽ हुरदंगमे आदमी सब मरि गेलै ने? बेकार हम बुढ़बाके पैसा नहि देलियै जाइ लए। 20,000 बुड़तै ने बुढ़बा जेतै तऽ। बुढ़वा खिसियाल है, अपने पित शान्त भऽ जेतै। ये हम कथी कहै छियै से बाबूके पठाइए दैतियै, 20,000 के बात है ने। है, हम अपना बाबू के मरे ला नहीं पठेबे। है, मरे जेतै से जरूरी नहि है, बुझलियै कि नहि? हम कथी कहै छियै से कम से कम आब 144 साल में लगलै यऽ, आब कुम नहि नहेतै। नहीं नहीं, वो 20,000 खर्चा के नहाय ला कोन जरूरी? जना पोखरियो में नहा लेते तैयो होते ने। ये पोखरी में नहेनाइ आ कुम में नहेनाइ ने बहुत फरक होइ है। कथी के फरक होते? बहुत। स्नान स्नाने भेलै। नहि होइ, उ भेलै पवित्र जल, उ भेलै अपवित्र जल, बुझलियै कि नहि? ताहि खातिर मरि जेतै। अहाँके अचानक 20,000 रुपया खर्चा करे ला खुलदुली के ला मचि गेल? नहि, आब बुढ़बा 144 वर्ष में महाकुंभ लगतै तऽ की कहै छै, बुढ़बा थोड़ी जिंदा रहतै? अपनो सब जिंदा नहि रहबै। बुढ़बा के करा दैती, बूढ़ पुरान है, आ 12 साल में फेर लगतै तऽ अपना सब चलि जाय। नहीं, हमरा डर होइया, नहीं जाय दे दी सएह बढ़िया। कथी नहि जाय दे सएह बढ़िया? हम कथी कहै छी, बुढ़बा के बजाउ, अहाँ ओकरा पैसा दै छियै, ओ जैतै, बुझलियै कि नहि? ओना नहि होतै, हुरदंग होय तऽ सब दिन हुरदंगे होइत रहै, लोग मरि जेतै। बुढ़वा बैठल है के दूरा पर हमरा से मुंह फुला के, हम नहीं जेबै पैसा तैसा। हम जानि के कहियो बाबू तू चाहे चलि जा मरै ला, हम नहीं कहबै जाओ। आ हमरा हाथ से बुझाइ खिसिया लेतै ते हमरा से से पैसो नहीं लेतै। जाओ। हाँ, ठीक है। पठबी के मन है नहीं तऽ दऽ अबियौ अहाँ अपने से। हाँ, ठीक है, हम जाइ छियै बुढ़बा के बजबै ला आ पूछै छियै कहिया जेतै। दैये अबियौ ने पैसा। दैयो अबियै। हाँ, दैये अबियौ। दैयो। बुढ़वा के लगै छलै कि हमर बेटा के दिमाग नहि है, देखा ने अपने जेतऽ तोरा ला पैसा देबै। मनतारा वाली कनिया छै? हाँ, कथी भेली से? ओहि कहलियै 20-25 हजार रुपया हाथ लगबऽ तऽ पैसा। 20-25 हजार के कथी कोन काम है से? अरे काम है तब ने मांगे छियै, जेबै महाकुंभ। कुम जाय ला कथी हमरा सब पैसा मांगती से? कोन एकरा बेटा पुतौला नहीं से? आय लगानी लगबी तो ओकरा सकला नहीं मांग लै है। अरे मांगलियै कनिया, नहि देलकै यऽ। हमर पुतोहुआ जे दऽ देतै तऽ हम तोरासँ मांगतियै। हम मियान बूढ़ पुरान के पैसा नहीं दै छी, कोन टिक दऽ देबी हम? इनकर बेटा पुत्र पति नहीं पैसा जन छी तब आ जाय कुम निहाय उम्र मर जेती तब हे हे हे। अरे। कैले मरते हमर ससुर से? आय मरता तोहर ससुर, बुझला कि नहीं? मरता तोहर खानदान। हमर कोन के खानदान मरते? आय चले जे छै बुढ़वा के पैसा से हमरा से मांगी से 25,000 रुपया हैं? तू जा अपन रास्ता ना पकड़, हमरा लहै ढौआ, हम बुढ़वे के ढौआ देबै, जते बुढ़वा कुम ना है। हम अपने रास्ता से जा, अपने टोकलो का बुढ़वा कैले हे ओकरा टोक देलखिन या? हैं आगे अच्छा लगो। तो कहल अगर नहि देबै तऽ पैसा मांगलियै यऽ। बाबू, तखनी हमर ओते दिमाग स्थिर नहीं छलैया, गलती भऽ गेलै, माफ कर दो। हम नहीं सोचलिए ओते जे बूढ़ पुरान महाकुंभ जेतै या घर से कोई कि हमरो सबके पुण्य हेतै, ओते नहीं सोचऽ लागलिए। कहलिए कि लेथिन न पैसा आ कहिया जेतै कुंभ, ई चल जाओ। आ काल्हि जेबै। काल्हि जेथिन? आ गुलशन आर जाइ है जेबै। ए होते। आ कथी कहलिए, कुछ रास्ता बाट में खाइ ले बना दिए? आ जा बना दिह। होते, चलो त न त कपड़ा सब कोन लेते, कुर्ता सब आयरन कऽ देबै बढ़िया से। होते तो चलो, हम आबै छी। आ चलो त दुइये तीन गो कपड़ा लऽ जेतै तऽ भऽ जेतै। अच्छा ने कोन हवा चललै से ओ पैसा आनि कऽ हमरा देल गो। केना बाबू कहलियै ने तोहर पुतोह तोरा हाथ में देता पैसा अपने मने वो रो कोन एहन हवा चललै से दऽ डाल गो? उ ओते बात नहीं तू जान, तोरा कुंभ जाय से मतलब छल ने, पैसा से मतलब छल ने। हाँ तो हमरा यहाँ के मतलबे छै। तोरा पैसा मिल गेल ने? हाँ। तऽ जा गुलटेनमा के साँझ के कि रे गुलटेनमा हमहूँ जायब तो। हाँ अभी तो हम जाइ छी तऽ कहबे करबै हाँ, गुलटेनमा के कि। आ तोहर ओरिजिनल बेटा छियै कि नहि? हाँ ओरिजिनल बेटा छै, जाइ छी हम गुलटेनमा के कहने आबै छी। आब मोगी कहै छलै नहि देबै, आब देलकै कोन सोचलक गोलू बुढ़वा मरि जेतै ऊपरे में है पड़ा। ओ सुपारी लाल बुढ़बा हो, तोरा जाय के मन करै छौ कि नहि? आइ रे जेबै तऽ। हे कटहर जेबा बेसी बुझऽ लगे बा, वो कते कठिन से सीट एगो हम बुक करा देलियो, कहि दियो हम दोसर कोई के धरा दिया। नहि नहि हम जेबै तऽ। कनिया भऽ गेलै बाबू। भऽ गेलै? हाँ। आन आन तऽ दऽ देलियै, एहिमे कुर्ता सब है आ खजुरिया पुरुकिया सब धऽ देलियै। है कथी खजुरिया पुरुकिया केने छै? है चला ना, है ना। है चलै छी नहि। आ बाबू हे जे जे खाय के मन करतै खा लेथिन, आब ओते ढौआ देने छियै, जी मारि के नहि रहथिन, खा लेथिन। है काकी हम पागल छै, दूध पिया बच्चा छै जेका सिखबी छियै आइ। समझाबऽ पड़े, बूढ़ पुरान है ने। है चला ना मर देता हो। है चलै छी नहि, टोकरा तऽ ढढायल छै रौ। अरे हम तो तहन जाइ छी। है है। नहि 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 रुक ने, हमहूँ जेबै, हमर बेटा नहि आयल है ताहि दुआरे रुकल छलियै यऽ। ओ तोर बेटा ओहि बसे ला रुकल है, तू चल ने खाली। बाबू बसल रहै। हाँ। ओते होते भेंट कर लेथिन, गोर लगै छी। आ खूब खुशी रह। आ चल आयल छी ना। जा ए बुढ़वा गंगना में लास्टे दिन छलै, हे भगवान बुढ़वा के ओही लऽ कल्याण कऽ दिह। जाइ छ कनिया, तो सुन कथी कहो सब बुढ़वा के नहीं जाए के कुम निहा, यहाँ सब पैसा के बड़ चीनी छी। देखलिए कुम में धकला धकली में कते गोरा मर गेलै। हां के मर गेलै? गे my गे my गे, लोग त बिछाना लागल ही, बाते छोड़ दो, लत्ते लत्ते कते आदमी के खैर गेल। कोन छी कनिया, तोर ससुर ओहि हुल में पिचा नहीं छै। गे दीदी ओहन बात नहीं बाजू, हमर ससुर केला मरते या मरते हमर दुश्मन सब। कथी भेलै, कथी भेलै? हैं कथी भेलै? अहाँ के तऽ कथी कहने रही ते दिन में से नहीं जाय दियै, तऽ अहाँ कथी ई बंधर वाली कनिया अपना ससुर के नहीं जाय दै है कुमनी। हाय तऽ धक्का धक्की में ने मरि फोन गेल। नहीं करली अपना ससुर ला? आय नहीं नहीं केलियै फोन, कथी में करबै, बुढ़बा के मोबाइलो नहीं छलैया। ये मार खून भीड़ रहे ओहि मेला में, कहीं कछु भ गेल होतौ। कथी भेलैया से तू सब कथी बतियाइ छ? ये दीदी कथी कहू, कुमनी है नहीं जाय लोक सुन। हाँ। तऽ धकला धकली बहुते भेल बुझली, बहुते भीड़ आ ओहि में आदमी सुन मरि गेल। के माय बुझलियै? यदि आग मरि गेलै, हमरा बुढ़बा बुझाइ छै मरि गेल होतै। बुढ़बा तऽ संठी छलै, चापी चाका मरि गेलै। के कहतै, बाप रे बाप केना था लगले, टिकटॉक में यूट्यूब में सीधा छिड़िया गेली। तकर मतलब हमरा बुढ़बा मरि गेल होतै। कोना दीदी यार गे दाइ गे। दीदी गे जे सोचली से जा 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 जा। आई कथी सोचने छली दीदी आई? हौ बाबू ये नहीं जे नहि सोचली से भऽ गेलै। ये दीदी कहूँ जहाँ कुर्बानी होते मरल तब आइ मरि गेल तऽ केहन बात बजै छै तू? मरि गेल होतै, मेरे मरि गेल होतै बुढ़बा, पहिले मरि पता गेल। लगाओ ना ओकरा। हे कनिया, बुढ़बा मरिए ले गेल छलै। मरला? कुम नहाय लए गेल छलै, कुम नहाय लए गेल छलै। ये यहाँ कते कते मरला गेल बुढ़बा यहाँ। हम कहना छलियै बुढ़बा के लऽ जाय लए। हम कथी कहै छी बुझा दीदी के दास कम भऽ गेलै, बाकी किछु बचाइ किछु टेंशन भऽ गेल है बुढ़बा, बुढ़बा के लाश होइतै। कते सुंदर बुढ़बा छलै। अरे दीदी ओहन बात कैला बजै छियै है लस ये अभी ओकरा जोरे गेल है आदमी सुन कुमनी है से आदमी अयतै फोन कहते मरल के जियल है आ यज्ञ से घमना करै छै कान लग। ऐ कनिया, हम ठीके बात बजै छियै यै, हमर मनवा गवाही दै है, हमर बुढ़वा मरि गेल होतै। यहाँ के मन हे यकी मन के नहीं करू, बुझलियै? शांति करू ना। हाँ। हे, कथी कहै छी ने? जेना भुल्ला के पूछो, भुल्लो के बाबा गेल, बुझलियै? हाँ। घुमनी है, ओकरा से पूछियौ। हाँ कनिया, हमर मन में खुलदुली हुई है, लाश के खबर कखनी एतै? हाँ, तऽ हम कहै छियै भुल्ला से पूछतै। क्या नहीं गेलै दीदी आइ खुशी से कोने छलै कि दुखी से, कोन रंग के कन्नाइ कोने छलै? हमरा तऽ ओहि नहि समझ में नहीं अभी कोन कनाइ कोन है। चलू अपना सब। हाँ, अइती तऽ अपने बुझि ले। हाँ। ए तेहन बात है तऽ भुला के तऽ बातचीत होइत होते ओकरा सबसँ। ए भुला। हाँ। कोनो खबर भेलो हा? कथी के कोनो खबर? कहाँ दन कुंभ में फेर मतलब हुल दकरा भऽ गेलै या। हे, पागल छा, ऐसे पहिने भेल छलियै, अभी नहि भेल या। अरे तऽ बंदरा वाली के देलकै, फेरो भऽ गेलै, कते आदमी कहलू मरि गेलै, मारि के तोहर काकी कहने हो गया। तूहू ना केकरा बात पर इच्छा विश्वास करित हो? एना कर ने भुला, तोरा तऽ बात होई हो तोरा बाबा जरे, ओकरा लग तऽ सिमो हो। हक से तऽ है। मोबाइल है ने ओकरा लग? हाँ। फोन लगबी ने, कनी बात करा देना हमरा। हो, आधा घंटा पहिने छलियै हम बात केने, जेहे घड़ी हो से घड़ी उ सब घरे आवे वाला है। ए आबे वाला है? हाँ। बात केने छली तू? हम रे, केने। रे तऽ हमर बाबू ठीक है ने? हो, सब ठीक है, केकरो एकरो ती खरोचो नहीं आयला। ए एहिके मतलब ई झूठ के खबर छलै, अफवाह छलै। बंतरा वाली के पिटपिटैया उठा देबी हम। उ भाई मूर्ख है रौ, पहले तऽ होते देख ले ने। हाँ। आ हल्ला कऽ देने। वही बात लऽ के अभी हल्ला करी है। जा सेफ से उ चटे में चलि अतो आब। अच्छा ठीक है, तऽ कहि दै छी तोरा काकी के। होते जा बड कर- कनै छलै बेचारी। जा चुपा दियौन, केन बेसी टेंशन नहीं ले लागे। ई बंतारा वाली कोन आदमी है, रहल अंडा उड़िया देलक बच्चा से, सार बेटी के खून कऽ देबी हम। ये तो ये कहाँ ये लेखनी तक मर्दबा कोनो खबर लके। हमरा बुझाई बुढ़वा मरि गेलै साचो में। ओ भाई, हमर सासुर आइए, साचो में बुढ़वा मरि गेलै या। ये तऽ ठीक रहितै तऽ हम नहि कहिती अहाँके से ठीक है। उहे तऽ, हाँ, ओके। सब ठीके है, अपने बाबू मरि गेलै। सब ठीक है, अपने बाबू मरि गेलै। ये अहाँ कहने छी जे हँसै छी? कानै छियै। ए तऽ सार बेटी हँसै छै, हँस किनके देलकै कुछ। ए आब केना होतै? जे गरीब में बुढ़वा चलि एतै, बुढ़वा के लाश। हाँ ये आब तऽ पैसो बड़ खर्चा होतै, भोजो भात करब पड़तै, दाह संस्कार में फलना चीज। केहन बात बजै छी अहाँ ये? कैलो भोज भात करबै, कैलो ओते खर्चा करबै? बुढ़वा कुंभ में जाके मरलै बुझियौ, तऽ ओकर दाह संस्कार कऽ देबै ने तऽ ओकर आत्मा के शांति मिल जेतै, भोज भात नहि करऽ पड़तै। कहबै ओने मरि गेलै। ओहि ओहि नदी में अमृत स्नान होय हाँ, ने? अमृत स्नान अमृत होय। गिरल रहे ने, तऽ हाँ। ओकर तऽ मुक्ति तहिये भऽ गेलै। मुक्ति तऽ ये भऽ गेल। अपना सब कैले झूठो के आब ढाबस करबै आ पैसा बर्बाद करबै? गे माय गे। लेकिन एना नहि होइ चाही, हमरे बाप के लिखल छलै ओहि लए मरऽ के। ये सबके नसीब में नहीं हुआ है एहन मृत्यु। मान के चलू नहा लेना छलै तब मरलै ने, आइ अमृत जल में नहा के आ तब बुढ़वा मरि गेलै तऽ बुझियौ तैर गेलै बुढ़वा। ये तऽ कैले बैठल छी अहाँ? अपन बहिन सबके खबर कऽ दियौ ने। ओते ये तऽ जल्दी लाश कथी के है? ये तऽ लाश तऽ दाहि देबै चटसी। सर तनिक दाबै ने। रे रे, ककर लाश हेतै रौ? ठीक छा? ए तऽ जिंदे है तऽ आरो खुशी के बात रे। आइ हो भुला तऽ कहै छलै तोरा दिया से मरि गेलो बोलू तोर बाबू। हम केहन केहन पाप वाला बात बोल कहता? हम तऽ कहलियै मरि गेलै, फलाना मरि गेलै, जे भोज भात नहि करऽ पड़त। जे बुढ़बा कथी कहै अमृत पी के आयल छथिन जे मरल नहि भेलै अमृत जल ए, में। तऽ नहि मरलै तऽ खुशी हो ने, तऽ अहाँ कैला कहै छी कि हम दुखी छी, हमर 20,000 रुपया बुड़ि गेल, ई बुढ़बो नहि मरल। ए तऽ आइ के बुढ़बा के जाय देली से कुंभ में आदमी मर जाए तऽ बुढ़बो जेतै तऽ मरि जेतै। से सोचने छलियै हम, सोचली कुंभ में जेतै तऽ मरि जेतै हुरदंग में। अरे बाप रे बाप, केहन साजिश रचने छल गे हमर पुतहु से मरि जेतै ओनिये। ओ बाप हम रे संगे बाप। जाती तऽ गर्दन मोड़ि के देती, मारि देती निर्मला का। ओ बाबू, एकटा बात बुझि गेली हम, कौआ सराप ने बेंग ने मोरे। बड़ सरापै छल ने तू कुंभ नहेला ने? ए, आराम से नहा के एली तऽ। भोला आर लग गेलियै ने, हमरा भोला कहने छलै कि सब गोरा ठीके है। पहिलका न्यूज छलै कि गोलि भेल है के देख। मसला तोहर साजेश छल मर्दावा। हाँ? तू साजेश छल। चलिए हम साजिश सार बेटी तोरा ला पैसा कमा के दै छियो हम। आय हमर बाप देते कुम तऽ तू पैसा नहि देबही कथी? तोहे कमा के लबै छी? हमर बाप 20,000 25,000 कुम जाय ला नहि खर्च कऽ सकै आय। मर्दावा, तोरा कहलियो 20-25 हजार बचतै तऽ काम हेतै, तऽ तू ओतऽ जाके जियान कऽ देले 20-25 हजार रुपया। आय अखनी हम कतौ घर तू तऽ भेजलही मरे ले तऽ हमर बाप जिंदा चलि एलू, अपना भाग नसीब से एलै ने। उ अपन नसीब से नहीं बचल है, बुझली कि नहीं? तोहर चाल छी मर्दावा, तोहर चाल। तू हमरा गलत खबर देले, गलत न्यूज देले जे हुरदंग भेले, आदमी मरि गेलै, से तू हमरा कहले तब हम ढोवा देली, बुझली कि करबे नहीं? करबो ने, सोच ओरी से घिउ नहि निकलतै तऽ टेर करही पड़तै ने। तोरा सोच मुहे हमरा बाप मांगलको पैसा तऽ तू नहि देली, ताहि दुआरे कहली मरि जेतै। तू जियान कर देले अपन। नहि नहि, हम तोरा कहली पैसा देला? हम कहली तोरा पैसा देला? तू सब यन तू चाहले कि मौगी की खबर देबे ना तो मौगी पठातै। कोन कपटी दिमाग हो गेल है सार बेटी आय। ए, तोरा सबके तऽ हम जे कहियो तो ओतऽ मतलब कि कश्मीर जाय ले जखनी युद्ध होइत रहतै तऽ तू अपना मतार के पठेबिहे आय? चल कहबै चल पठा। तब तब बौआ, तोरा और के खुश रहबऽ के चाही। नहि बाबू, हम खुश छी, बुझला? एकरा कहली कि कुंभ में मरि जाए, ताहि दुआरे तोरा रुपया देबै। कोनो विधि तऽ तू ना स्नान कऽ लेला ने? हाँ, स्नान तऽ कऽ लेली। कोनो चीज के दिक्कत तऽ नहि भेल ने? कोनो चीज के नहि, सब चीज जय विजय भेलै बौआ। मर्दावा से बेसी चलाकी नहि छल तो, बुझलै कि ना? वो हमरा लग चलो बाबू, गोरा धो। रुको, तू 25,000 के बुरेला।